कुछ करऽ के ऊपर का टिपिन लगता है हो गया। सॉरी। हाँ, तो भगना के लड़की देखऽ गेलहुँ हम, तऽ लड़की तऽ सुन्दर, वाकई सुन्दर, पढ़ल लिखल, तऽ पसन्द केलहुँ। घर पर एली, बातचीत चललै। ओकर परिवार जे छै ओहि समयमे सबके पसन्द तऽ रहै, लेकिन लड़की किछु ज्यादे तेज, तेजमे तेज, ज्यादा तेज। एनी टाइम अभी भी फेसबुक पर हम तोरा सबके I D दऽ देबौ, देखै तऽ देखबही जे नेपालमे टिकटॉक बनै छै, हँ, रील बनै छै, भरि दिन वहीमे लागल। हम कहली मुदा एते नीक थुथुन लऽ कऽ करता कि खाना पीना बनेता नहि, भरि दिन तऽ रीले बनौता। तैँ लऽ कऽ हमरा कनि डाउट भऽ गेल। हम कहली रुकू, घरमे पुतोहु लायब तऽ कनि सबसँ नीक लायब। जो भी व्यक्ति चाहै छै, पुतोहुए भेल ने, हमर भगिन पुतोहु भऽ गेल। आहि रे बा, एलहुँ घर पर, कहली पेंडिंग कऽ दै छी। ओकरा घरमे केओ मरि गेलै, दादी मरि गेलै, 15 दिन तऽ ओहिना लोक रुकि जाइ छै दियादमे। तऽ हमसब घर एलहुँ। आहि रे बा, 15 दिनमे की केलकै, ओहि लड़की से बतिया लगलै के हमर भगिना। हाँ, ओकरा से बतिया लगलै। ओ परीक्षा दिए जाए तऽ इहो चलि जाए, लफुआ शूटिंग करऽ लगलै पूरा। अमीर पार्टी छलै, अमीर पार्टी छै, पैसावला पार्टी छै हमर भगिना, आ लड़की थोड़ा कनि गरीब पार्टी। लड़की के बाप माता दिमाग लगेलक, कहलक रुक, ओकरा जालमे फँसबै छी। हाँ, ओकरा कहलकै तू ओकरा कही जे तू जेना करै छै से हम घमऽवला नहि छियौ, जब तक हमर बाप माता से तू बात नहि करबही तब तक हम तोरा साथे बियाह नहि करबौ। हमरा फोन केलक छोटका भगिना कि मामा एबह नहि। हम कहली कैला, की भलो भगिना, स्कूलमे रही। ए तऽ भाई तऽ देखऽ ने जे कहै हम जहरे खा लेब। हम कहली रौ अपने मने जहर खा लेतै, तऽ कहै ओकरा जे तू बियाह कऽ देबै कि नहि, नहि करबै तऽ हम जहरे खा लेबो। तऽ हम कहली ओकरासँ पुछलियै बियाह करतै, तऽ ओ कहै हम नहि बियाह करबै, आ ई कहै हम ओकरे से बियाह करबै, जहरे खा लेब। ले तोरी भला के जुलुम भऽ गेलौ। मानि पसन्द रही तब ने। लड़की लड़की के सिखा देलकै तू पसन्द नहि करिहे, तू कहिए हमरा पसन्द नहीं है, किया तो 10 बेर खुशामद करतौ, खर्चा पानी कम लगतौ। हाँ, इएह बात सब रहै मेन। तऽ ई हम कहलियै का सर तू का शादी कऽ लेबही, तऽ हाँ तोरा बते बियाह है तब तऽ हाँ, जो हम दै छियौ पैसा, जो मंदिरमे कऽ ले बियाह। अगर ओ लड़की तैयार छौ तऽ जाके विवाह कऽ ले। तऽ नहि तैयार तऽ नहि है, लेकिन हम करबऽ तऽ ओकरे से, तऽ जहरे खा लेबऽ। ई कथी भेलै, ई की भेलै, ई कपूते नहि भेलै रौ। हमसब से सोचने रहियै जे कनि विधिवत ढङ्गसँ जेबै, मुदा से भेलै नहि। अन्तमे हारि कऽ सब गोटे गेलहुँ, ओकरा छेक छाकि कऽ बियाह दानके एके सप्ताहके दिन तीन ठेकनही चलि एलहुँ। ले टिकटॉक बनबैत रह जो, है ना। तऽ हम कतऽ छलहुँ हँ, कतऽ छल ई गप एलै केना, लजा गेल। ओ सब तऽ निर्लज भऽ गेलै, नहीं भऽ गेलै। अखनो हम इसी लड़का से शादी करेंगे। लड़का कहै छै तू हमरा से शादी करबे रहो, लड़को कहै छै एना कर will you marry me, एना के हाथ में फूल रहतौ कतौ will you marry me, कह ई नहि कहतै जे हम पढ़ि लै छी कनि, तऽ कहतै will you marry me, मने हाथ है। चलू आगाँ चलै छी। तेहन फूल नहि छल, तेहन फूल ओ सपूत छल, कपूत नहि, कपुतहा नहि रे। चल आगाँ। बुझि रहल छै ने केना जोरसँ बाजि रहल छी, से जोरसँ बाजि कऽ तोरा सबके दिमागमे जेतौ। तू नहि कहियो ई कतौ जाके रोडे पर will you marry me. ठीक है, चले आगे, चलो आगे रहने दो। एतबे में फूल लजा गेल, बजला जेहन विचार हो ओतऽ हमरा हरदम मन पड़ै छै कि जतऽ बियाह ततऽ बियाह कऽ दे, लेकिन तू हमरा बड्ड मन पड़ै छै। स्वाभाविक बात छै, हम मन पड़ै छियौ केओ और के कहलकै फूल के माय चंद्रमुखी दाय ककरा बेटा से कनि मजाक कऽ लेलकै। तऽ आर के मन पड़ै छै, के हमर अछि, के अछि हमर अपन, तूही छह ने, तोरा मन की कि आरो केओ छै? जहियासँ ज्ञान भेल तोरा खटिते देखलियौ, दिन के दिन नहि राति के राति नहि बुझै छै। एकटा भनसिया राखि लेबै से नहि होइ छौ? मात्र 2 टका मास तऽ लगतौ, ककरा लेल एते बचबै छै? के कहलकै? हे इशारा देखियौ, एकटा भनसिया राखि ले भाड़ा पर। नहि से नहि, एकटा एकटा लेल, एकटा पेटके लेल कतबा काज, आ सेहो नहि रहतै तऽ समय कोना कटत? तैँ तऽ कहै छियौ जे चल हमरा संग, ओतऽ सिनेमा देखेबौ। की देखेबौ? कीर्तन सुनेबौ। सुन दरभंगा चलबे की? आब सब किछु अतिचारक प्रात, जेहने विचार फूल फेर लजा गेल। माने कि फूलो कनि मजाक कर, आ ओकरा कहलकै कि सिनेमा तू हमरा देखेबे है ने? एगो गाना कोन छै रौ, कोन गाना छै एकटा फिल्म दिखाएंगे, ओ गाना नहि छै? नहि याद छौ? चल याद पड़तौ तऽ कहबो। फूल गेलाके बाद कतेक दिन धरि हुनका गपशप कानमे घुसिया छनि जे मम्मी साथे एहन गपशप भेल। फूल गेल, फूलके माय चंद्रमुखी दाइके ओकरा साथे जे बात भेल रहै, बात बातमे मन पड़े तऽ हँसऽ लागे अकेलेमे। चंद्रमुखी गदगद भऽ भाजती, ककरा छै हमरा सन बेटा? बड़ा गर्वके बात छै, लाखमे एकटा अछि। कतेक ममता छै हमरा लेल। नहि हम मधुबनी नहि रहब, 2-4 दिन पाहुन परक जकाँ रहब, बेटा पुतोहुके स्वच्छंद छोड़ि देबै। ओकरा सब नव वयस, इएह तऽ वयस थिकै खायके आओर खेलबाक। कहलकै कि हम नहि जाइ छी ओहिमे कबाबमे हड्डी बनै लए, बियाह कऽ देबौ, तू सब रहिहेँ, कहियो मोन हैत तऽ जायब घुमि फिर कऽ आयब, ओहिठमन हम रहबौ, तोरा सबके खाय पिए घुमै फिरैमे दिक्कत हेतौ। आइके डेटमे बियाह करतू कि नहि? कहाँ चलेंगे? गोवा चलेंगे। कहाँ चलेंगे? रुको धा, माय बाप तो कतौ गेलो ने, बाद चलेंगे, तो चलेंगे गोवा। ई नहि कहेंगे जे काम पे चलेंगे, तऽ गोवा चलेंगे। कहियो बुझने छै गोवा केहन होइ छै? चल ओहिमे बूढ़ लोकके मुड़ियारी देबऽ कोन मतलब? हम एते अपन गाछी देखब, पोता पोती आम खाय लेल आओत, एकटा महींस कीनि लेब। जेना सिंहवारसँ महंथ मिसरके 8वां दिन पर भार अबैत छलनि, दही माछ मधुर केरा, धन सासुर नहि तऽ की छलनि महंथ मिसरके। आब तऽ सुनै छियै एतौ सड़क बनतै। कहऽके मतलब भेलै ओ सपना देखऽ लागल। गाँव घरमे एकटा महंथ रहै, ओकरा भाड़े अबै 8 दिन पर, माछ दही चूड़ा। तऽ हमरो एना आयत, हमहूँ एनाहिते फूलके बियाहमे एहने घरमे करबै। 5 वर्ष कहाँ कहाँ दन रिक्शा चलऽ लगतै, तखन यदि चाहब तऽ सब दिन माछ दही दूध दही तरकारी एतऽसँ पठा सकबनि। यदि अपन घरसँ बहरतनि तऽ पाइ खर्च कऽ किए कितना फूल। मतलब कहऽके मतलब ई भेलै जे चंद्रमुखी दाइ कहै छै कि सड़क तऽ बनि जेतै आइ काल्हिमे, कुछ दिनके बादमे रिक्शा चलऽ लगतै, गाड़ी घोड़ा चलऽ लगतै, तऽ हम एतहिसँ माछ दही भेज देबै, जे ओकरा कम खर्चा हेतै हमरा बेटाके। चंद्रमुखी रुपैआ जमा करऽ लगली। देखियौ मायके प्रेम, देखियौ अपना ऊपर जेहो खर्च रहनि तकरो घटा लेलनि। जेहो कनि मनि खर्चा रहै ओहो पहिलेसँ आरो कंजूस भऽ गेलै, जकरा कंजूस नहि कहै छियै। कतेक दिन चूड़ा भिजा कऽ नोन अचारक संग खा लेथिन। जाहि दिन फूल गाम अबथी चंद्रमुखी खूब मोन लगा कऽ भानस करथी। विधवा छली तैयो अपनहिसँ माछ रन्हती। हमरा मिथिलाञ्चलमे छै कि जे विधवा छै ओ माछ नहि खेतै, माछ नहि बनेतै। आब तऽ सब खाइ पीबै छै, लेकिन पहिले ई सिस्टम छलैए। तोरी आमिलक झोर दऽ कऽ, ककर तोरी? तोरी मतलब सरिसो, आमिलक मतलब आम। आमके जे अमोट नहि होइ छौ, आमिल ओकरे कहै छै ने, ओकर झोर बना कऽ खटरूस टाइपके। फूलके बड़ पसन्द छलनि। माछक झोरमे भात सानि कऽ हाथ बारि लेलनि फूल। आब बड़ी नीक समय चलै छलै। फूल अबै जाइ अबै छलै, जाइ छलै, गपशप करै छलै, सब कुछ बहुत बढ़िआँ। एक दिन एलै, माछ भात बनल रहै, मिललकै। खाना खायके बेरमे खाय लगलै तऽ हाथ रुकि गेलै। की भेल बेटा? के कहलकै? दर्द पेटमे। ओहू बेर दर्द, ओहू बेर दर्द दए कहने रही। जमाइनक अरक लेबो कयलहुँ, लेलहुँ तऽ मुदा किछु भेल नहि। थमू, हम नेमोक खदकी बना कऽ दै छी। माँ की केलक तऽ नेमो गाड़ि कऽ कनि गरमा कऽ देलक। ई दर्द पहिलेसँ करै छै हुनका। चंद्रमुखी हबर हबर नेमो के खदकी बना कऽ देलथिन। फूल के किछु आराम बुझि पड़लनि। ओ हाथ धो घर घर में पड़ि रहला, हाथ धो कऽ घर में सुति रहला। चंद्रमुखी पंखा होकऽ लगली। फूल के नींद भऽ गेलनि। चंद्रमुखी लक्ष्य कयलनि, फूल दुबारा दुबला गेल अछि, स्याही पड़ि गेल अछि, बड़ खटनी पड़ै छनि, एतेक खटबा कोन प्रयोजन। देखबै अहाँ ककरो ककरो महिला या पुरुषके आँखि लग कारी कारी भऽ जाइ छै। एहिके माने छै ओ हदसँ बेसी काम कऽ रहल छै, जानके जानके जे मतलब कथी बेजान बना लेने छै काम करैत करैत। ओकर माय कहलकै, चंद्रमुखी दाइ कहलकै फूलके बारेमे कि हमर बेटा दुबला गेल अछि, लटि गेल अछि, पतरा गेल अछि, देखै छियै आँखि पर कारी कारी भऽ गेल अछि। हँ, एतेक काम करबाक कोन जरूरी छै, हमरा कथीके भाव अछि। के कहलकै? बच्चा अहाँ हमरा आधे पठाउ, बौआ हमरा आधे पठाउ, आधे खाउ पिउ राखू। विदा होबाक बेर चंद्रमुखी बजली, जखन जाय लगली ने तखन बौआ हमरा आधे पठाउ, पूरा नहि चाही। की एक के कहलकै? खर्च नहि छै तऽ बेसी किएक लियौ, खर्चा तऽ हमरो नहि अछि। फेर के कहलक? फूल कहलक, नहि बच्चा अहाँके हमरे सप्पत थिक, खयबा पीबामे कोताही जैन करू। के कहलकै? कहलकै हमर सप्पत अछि, खाय पियमे कमी नहि करऽके छै। तोरा के कहलको जे हम खयबामे कोताही करै छी? केओ कहलकै नहि, मुदा पेट जे दुखायल से। चंद्रमुखी मूड़ी डोला कऽ स्वीकार केलनि। कहलकै जे के कहलको, तूँ तऽ नहि खाइ छै, तोरो तऽ पेट दुखाइ छौ। तऽ ओ स्वीकार केलकै, हँ हमरो जे है समस्या अछि, से तऽ आइ 2 माससँ भऽ रहल अछि, खाइ छी तैयो नहि खाइ छी तैयो। ई के कहलकै? फूल कहलकै कि हमरा तऽ पेट दुखाइ छै 2 माससँ, खाइ छी तैयो नहि खाइ छी तैयो। 2 मास बच्चा, एक बेर दरभंगा जाकर शीतल बाबू से देखाओ, जे पाइ लागत से हम देब। के कहलकै? की बात छै, माँ माँ के तऽ प्रेम प्रेम के तऽ कोनो बाते नहि छै। फूल के हँसल, फूल हँसऽ लगलनि, बजला बड़ पाइ छौ तोरा। नहि हँस नहि, सत्य कहै छियौ, अहाँ छोड़ि हमरा अछि की? आब तऽ काना जुनी लागल के देखा लेब, मुदा डॉक्टर से जे जे कहत से जनले अछि, बुढ़िया फूसक बात। के कहलकै? चंद्रमुखी कहलकै जाकऽ दरभंगा देखा लेब, मुदा जनै छी डॉक्टर की कहत, बुढ़िया फूस बात। चंद्रमुखी के सेहो हँसी लागऽ लगलनि। नहि फूल कहलकै कि देखा तऽ लेब, लेकिन डॉक्टर की कहतै तऽ हम बुझै छी। चंद्रमुखी हँसऽ लगला, छह छह अखिए हँसैत बजली, भगवती करतू सएह बहराए। कहलकै भगवती करतू सएह। कहलकै हँ भगवान करे कि इएह होइ, किछो नहि रहै। मुदा भगवती नहि केलकनि। फूल के लग्घी में रक्त बहऽ लगलनि। लग्घी मतलब लैट्रिन के द्वार में खून गिरऽ लगलै। डॉक्टर के संदेह संदेह भेलै, एकरा कैंसर तऽ नहि छै? आ विकट के घड़ी आबि गेल। हंसी मजाक खत्म, अट्टा पट्टा खत्म, हंसी मजाक खत्म, पढ़ाई लिखाई खत्म, आब विपत्ति के घड़ी आबि गेल। चंद्रमुखी यही डॉक्टर से वही डॉक्टर लग दौड़ऽ लगली। आमक बाड़ी सूत पर भरना दऽ देल दऽ कऽ पटना गेली। फेर जाँच। चंद्रमुखी के विश्वास छलनि जे डॉक्टर कहल पहिले बेर जाँच में गलती भऽ गेल हेतै, नीक भऽ जेता, ऑपरेशन आवश्यकता नहि छै। मुदा डॉक्टर से कहियो नहि कहलकनि, ऑपरेशनक बात कहलकनि। ई हमरा लोकनिक संदेहसँ बाहर अछि। अधिक से अधिक 3 मास खेप जेता, एकमात्र भगवान भरोसा। डॉक्टर कहलकै जे 3 महीना से बेसी आब नहि जियत अहाँके फूल। हमरा बस के बात नहीं है, ऑपरेशनो नहीं करऽ पड़तै एकरा, कंडीशने से छै। ईश्वर सब शक्तिमान आ भगवाने के भरोसा, ईश्वर सब शक्तिमान अछि। चंद्रमुखी दाई के मन पड़लनि, जाहि समय विधवा भेल छली, घर गोसाओं लग कल जोड़ि के प्रार्थना कयल छली, हमर जीवन निदग्ग राखब। पहाड़ सन जीवन काटि गेल चंद्रमुखी अछि जल जकाँ, केओ आंगुर तक नहि उठा सकल, सब सराहि रहल छनि कोना, खाली भगवती कृपा। कहलखिन कि हम विधवा रही तऽ भगवती से प्रार्थना करी कि हे भगवती, हमर जे ई जे यौवन अवस्था अइ, जे हमरा कोई अंगुरी नहि उठावे, एकदम पवित्र राखब, जे से तऽ कटि गेल, जे भगवती के कृपा पुनः करै छी, फेर हमरा विपत्ति आबि गेल अछि। नहि तऽ ओ कोना जोगरक छली। हम कोन जोगरक छली? सब भगवती कृपा से हम ठीक रहलहुँ। चंद्रमुखी फूल के गाम लऽ अलन्थिन। कविराजी चिकित्सा करबऽ लगली। गोसाउनक घर में संपूर्ण पाठ फूलक सिरमा लग बैस अपनहु रोगान शेषान के जप करै, पूजा पाठ में तल्लीन भऽ गेलै। मतलब रोगान शेषान एकटा जप होइ छै, जैसे की होइ छै ने, घर में से रोग भगै छै। ओ जप करऽ लगली, जहाँ तहाँ पूजा पाठ करऽ लगली। चंद्रमुखी जप करैत छली जखन फूल के प्राण छूटि गेल। जखन चंद्रमुखी बैठ कऽ जप करऽ लगली तखन फूल के की भेल? प्राण छूटि गेल। चंद्रमुखी हतबुद्ध भऽ देखऽ लगली। अपलक मतलब देखते के देखते रहि गेली, पलको नहि। अपलक मतलब की? अपलक, पलक नहि गिरनाइ, एना के देखते के देखते रहि गेली। लोक सब अंत्येष्टि ओरियान में लाग गेल। मतलब की कथी करऽ में? जरावे में लाग गेल। की चाचा की भेल? तऽ जखन चंद्रमुखी जाप करैत रहथिन तखन की भेल? फूल के प्राण छूटि गेल आ उ अपलक अपलक भऽ कऽ देखऽ लगलखिन। लोक सब जारक के जे जोगाड़ होइ छै ने, बाँस लाउ रे, रस्सी लाउ, गोरहा, करसी, लकड़ी, ई सबके जोगाड़ करऽ लागल। घी, कपड़ा, कफन, ई सब। केओ आबि कऽ पुछलखिन, घर में नव धोती अछि? चंद्रमुखी आँचर से चाबी खोलि कऽ दऽ देलथिन। चुपै मुँहे तिलंजलि देबऽ गेली। चुपै मुँहे माने बजबो नहि करती, पलको नहि गिरे हुनकर। अगर विपत्ति घड़ी एहन होइ छै, हतप्रत भऽ गेलखिन। लोक सब सेहो स्तब्ध अदृष्ट दृष्टक क्रूर परिहास पर लोक सबके आश्चर्य भऽ गेलै जे एकरा की भऽ गेलै। अगर पलको नहि गिरै छै, नहि हँसै छै, नहि बजै छै, नहि कानै छै। कननाइ अत्यंत आवश्यक छै। सहसा ककरो ध्यान पर चढ़लै जे चंद्रमुखी एकदम गुम भऽ गेल छै। तखनसँ एको आखर मुँहसँ नहि बहरायल अछि, माने कि आंसू पल सेहो नहि खसलनि अछि। कहुना हुनका कनबाक चाही। एहन कनैत कनैत नोर सुखा गेलनि बेचारी के। मुदा एना गुम भऽ जायत नीक लक्षण नहि थिक। की कहियौन, किछु फुराइते नहि अछि। कोनो ने कोनो उपायसँ एहि चंद्रमुखी दाई के तऽ कनबऽ पड़तै या हँसबऽ पड़तै। कोनो बच्चा के सिखा दियौ। चंद्रमुखी के शोर पारऽ लगलनि। बाबी, काकी, भौजी, बौआसिन सब चंद्रमुखी के बजबा में तुलि गेला। देह झकझोरि कऽ शोर पारऽ लगली, एना चुप किएक छी? होश में आउ। आब की भेलै? जखने ई बात सुनलकै तऽ ओ हतप्रभ भऽ गेलै। ने हँसै, ने बजै, ने कानै, ने खींचै। लोग पूरा टोला के लोग ओकरा जहि के ई करऽ में लागि गेलै, या तऽ ई हँसो, या तऽ ई बाजो, या तऽ ई कानो, जरूरी छै। लेकिन सदमा, लेकिन वहाँ ओ जे चंद्रमुखी दाई के कोनो प्रभाव नहि पड़लै। देह पकड़ि कऽ धिया पुता के कहि दै कि कनि नोचि ले, कनि कनि किछो कहि दही, खिसिएतौ, लेकिन कोनो प्रभाव नहि पड़लनि। एहन सदमा होइ छै। भगवती के इएह मंजूर छलनि। हे गीताक श्लोक सुनू। लोक सब कहलकै कि भगवती के इएह मंजूर छलनि, गीता के श्लोक सुनू, भगवत भजन में लागि जाओ। की बजैत की नहि, किछु तऽ बाजत, बाजू बाजू ने। सब आरो जोरसँ झकझोर लगलनि चंद्रमुखी के। मतलब कि सब टूटि पड़लनि, ओकरा पर कोनो इफेक्ट नहि पड़ै छलनि। चंद्रमुखी बजली, हमरा भूख लागि गेल अछि। लास्ट में चंद्रमुखी की बजली? हमरा भूख लागि गेल अछि, घर में जे भेटे आनि दिअ, हम खा कऽ सुति रहब। आब कथी लेल उपास आ ककरा लेल जगरना। इएह छै चंद्रमुखी के पुत्र से प्रेम, इएह छै पुत्र के चंद्रमुखी से प्रेम। ताहि लऽ कऽ हमर बच्चा, माँ के बात के तकलीफ नहि करब। माँ किछु कहै छै, पिताजी किछु कहै छै, अहीँके भलाइके लेल कहै छै। ताहि लऽ कऽ क्लासमे छी, पढ़ू नीक जकाँ आ बातके बुझू। पढ़ऽ जाइ छी तऽ मात्र पढ़ू, खेल नहि करू। बिगड़ऽके बहुत सारा संसाधन छै, सुधरऽके एकटा मात्र साधन छै पढ़ाइ। बिगड़ऽके बहुत छै, मोबाइल छै, छै ने दोस्त। आइ काल्हि तेहन तेहन दोस्त अहाँके मिल जायत जे कहत, शिखर खाओगे, राजनिवास खाओगे, चल ने दोस्त, आइ हमही दारू पियबै छियौ, चल ने दोस्त, आइ हमही तोरा शिखर परा खिबै छियौ। शुरूमे तऽ 10 दिन खूब खियात, अगला दिन दोस्त नहि हम सब दिन हमही खेबियौ, खेबै अपना पाइके। अगिला दिन अहाँ घरमे चोरा कऽ 10 रुपैआके अहाँ राजनिवास चाहे जे छै से खेबै अहाँ। ताहि लऽ कऽ दोस्ती बेसी नहि करऽके छै, दोस्ती पढ़ाइसँ करऽके छै, किताबसँ करै छै। बुझलहुँ? धन्यवाद। जय हिन्द, जय भारत।